बियाह करते रह बेटी के सामने में तू बियाह कर रहल छी गे दीदी गे दाई गे। मागे की भेलौ गे हरदम तू बिलाइ जकाँ रास्ता काटैत रहै छी कतौ जाइ छी देखियौ अपना दुहारी पर हाँ। अपन धिया पुता जे माय के टोकतै तऽ बिलाइ रास्ता काटै छै एते सज सवर के कतौ चलि देली तो गे कतऽ जेबै सज सवर कऽ तोरा ई नहि बुझल छौ घरमे नहि कुछो छै मार्केट जाइ छी तऽ मार्केट लोक फटला साड़ी पहिन कऽ जाइ छै से नहि तोरा पता छौ गे साड़ी नुआ तऽ सब पहिनै छी बुझै छियै हँ बाबू के मरला भऽ गेलै एते दिन हम दुइये साल रहि के 4 साल के रहियै तऽ बाबू मरि गेलखिन हाँ। लेकिन तोरा देखै छी एते सजल सबरल रहै छै छिते रहै छै लेकिन तोरा मांग में सिंदूर लागल रहै छै ई ककरा नाम से लगबै छै बाबू तऽ चलि गेलखिन ने गै ककरा नाम से हम सिंदूर लगेबै आते आइ काल्हि देखै छी जे वहाँ विधवा रहै छै वहाँ श्रृंगार करै छै बुझली श्रृंगार करै छै हम बुझै छी ई बात हँ कियाकि समय ओहन चलि गेलै या फैशन के जमाना छै हाँ? हाँ। लेकिन सिंदूर नहीं लगा सकै छै केतबो किछु भऽ जेतै मागे केतबो फैशन बदलि जेतै लेकिन सिंदूर एगो एहन चीज छै जे ओ एकेटा पतिके अलावे ककरो नाम से कोई नहीं लगा सकै तऽ बाबू तोहर चलि गेलखुन कि नहि लेकिन तैयो हम अपन सिन्दूर नहि लगाबै छियै कुमकुम तुमकुम रहै छै ने तऽ लगा लै छियै हुनके नामसँ लगबै छियै तोरा नहि पता छौ जकर घर वाला नहीं रहते से औरत मतलब मरल घर वाला के नाम से सिंदूर लगा तऽ सिन्दूर नहि लगबै छियै कुमकुम छै लिपस्टिक के करै छियै तऽ उएह लगा लै छियै हमहूँ आब बच्चा नहीं रह गेलियै तू ललिया के बच्चा बुझै छै हाँ? हम तऽ बुझै छियै जे बच्चा तू नहि छी इतना हमरा अंदर होश भऽ गेल छै मानै छी तोरे जन्मल छियौ तोरे बेटी छियौ लेकिन इतना होश भऽ गेल छै कि सिन्दूर ककरा कहै छै आ ओकर जगह की होइ छै ओकर इज्जत की छै गै तऽ सिन्दूर वाला डिब्बा बुझै अलग छी। होइ छै ने तू तऽ सब चीज में खोद बेद लै छी माय तू किया एना करै छै माय तू किया एना करै छै सब कुछ में तू अथी करै सिन्दूर की होइ छै माय हम बुझै छी पहचानै छी हँ तू तऽ सब कुछ बुझै छी बुझले हम चूड़ी पिन्है छियै हम सिन्दूर करै छियै हम श्रृंगार पेटार करै छियै तोरा ऐसा कुछो मतलब नहि छौ बुझले तू खाली एतबे खोद बेद में रहै छै हम किछु करी बेटी छै बेटी बन कऽ तू रहल कर से कहि देलियौ हम तोरा माय की जाने हमरा मायके मत खराब भऽ गेल छै ई सब गलत छै जकर घरवाला नहि रहतै से सिन्दूर लगतै सब किछु करै छै बड़ नीक सिन्दूर किया लगबै छै कतऽ रहि गेलै टाइम दऽ दिहे अपने घरमे रहै ढुकल बाप रे बाप कतऽ रहि गेलै आबि गेलियै आबि नहि गेलियै तऽ बाप रे बाप हमरा तऽ एको अथिया अथिये नहि लागै कि अहाँ एबै कि नहि एबै नहि हँ हम अहाँके धोखा देबै से कहू ने से तऽ नहि भऽ सकै छी भले 2 मिनट लेट भऽ जाए 5 मिनट लेट हो जाए लेकिन पहुँचे जरूर छी अहाँ वादाके पक्का छी ने हमर बेटी देखै छियै तेहन छै जे ओ हरदम खोद बदलैत रहै छै कतऽ जाइ छी नहि जाइ छी अरे बुझलियै? छोड़ू ने बेटीके बेटीके चक्करमे अहाँ कहाँ कथी लए पड़ल छी अहाँ हमरा चक्करमे पड़ल रहू ने हम तऽ अहीं चक्करमे पड़ले छी हँ ओ एते तक पूछैत रहै छै जे सिन्दूर तू ककरा नामसँ करै छै कहलियै ने कि हमरा नाम बुझलियै? से से केना कहि दियै अरे कहि देतियै अरे ना ओ नमहर छै कोनो बच्चा जब छै प्यार किया तो डरना क्या प्यार किया कोई चोरी नहीं आँय? जे प्यार के लिए तऽ डरे कथी लए छी बाप रे भाई ई तऽ एकदम सुंदर लागि रहल छी ब्यूटीफुल लागि रहल छी बड़ सुन्दर लगै छियै हाँ। हैं सही में अहाँ के सामने में तो चांद भी शर्मा जेते ओ से बात सुन्दर एगो गाना गाबै छी गाओ ने हैं गाओ गाओ ना अहाँके मोन है ने हाँ ठीक छै दरोगा महोदय जी लव के इजहार कीजिए बढ़िया लागल आँय? बहुते सुन्दर बाप रे लव के इजहार की करू अहाँ तऽ हमर लवर छेबे छियै हाँ। लव के इजहार की करू आब हम अहाँके प्रेम के इजहार करै छी की अच्छा तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया मैंने भी अपना दिल ये जा तेरे नाम कर दिया तेरी मोहब्बत ने दिल में मकाम कर दिया तुम क्या जानो कितने दिन रात गुजारू मैं तारे गिन गिन तन्हाई क्या होती है पूछो मेरे दिल से बेताबी क्या होती है पूछो मेरे दिल से। बाप रे बाप, एगो बात कहू? की कहू ना। जते मजा अहाँ में हमरा आबैत रहे है, तते मजा बुझी हमरा लड़की सब में नहीं आबैया। नहीं। सही में अहाँ एकदम मलपुआ छी, मलपुआ फूलल। ओ आ सुनू ना। की? तऽ हमरो अहाँ में बड मन लगैत रहे। सच्चे? बुझलियै, सच्चे। हमरा तऽ लगै कि आँय? अहाँके मोने नहि लागैत होत। नहि। एहि दुआरे कि अहाँ देखियौ शादीशुदा छी, हम कुमार बार छी। हँ, लेकिन सुनू ना। हमरा से ज्यादा मन अहाँके लागैत होत, लागै अरे है ना? मन लगे है तब ना अहाँ लगमे आबै छी, से कहू ना, ना थोड़ी हो ककरो लग लेकिन पहुँच सुनू जाइ ना। छै। की? देखतो रहबे कोई नहीं तऽ कोई देख लेते तऽ फेर बुझै छी ना। ठीके कहै छै, हमर की बेटी कहतै? सी I D inspector है, कहतै तब? माय हमर कतऽ गेल? कत्ता गेल नहि गेल। बुझलियै? तऽ चलू ना, आबै छी बगल से। ठीक छै, चलू। एहिके बाद फेर चलि जायब अहाँ। हँ चलू, जल्दी, लेटो भऽ गेल। हँ जल्दी आउ ना। अहाँ तऽ एकदम नाची नाची करत रहै छी कन। कोनो चीज जे टाइम से होय ना अच्छा से, ओ अलग बात। अहाँ धरफड़ में आबै छी, धरफड़ में बुझियौ। तऽ की करियै से कहू ना। धरफड़ाले आबै छियै, धरफड़ाले घर पर देखै छियै हमर बेटियो छै आ सर समाज के लोक सब छै ने, तऽ से सबटा तऽ के है सोचि कऽ ने करऽ पड़ै छै, से कहू ना। सुनू ना। की कहू ना? कहली कि एकटा चुमा दऽ दिअ, एहिके बाद चलि जायब। की हमरो ड्यूटी पर जाइके है। तऽ हमहूँ लेबै। हम अहाँ लऽ लिअ। ठीक भऽ गेलै ना? हँ, अहूँ जाउ, हमहूँ जाइ छी। की? आ ठीक छै, आब कहिया मिलबै से कहू ना। अहाँ जखनी फोन करबै तखनी हम चलि आयब। चलि एबै ना? हँ, ठीक जहाँ छै। फोन करबै तहाँ हम हाजिर भऽ जायब। ठीक ठीक छै, है, जाइ छी बाय। तऽ। माय चलि एली? हँ, आबि गेलियौ। तू तऽ कहलैयै कि हम बाजार जाइ छी हाट। गे सुन तऽ ना। कहाँ किछु आनलियै? हाट नहि गेलियै। तू तऽ हरदम खोदेबे देमे रहै छै। हाट नहि गेलियै, ओ हमर सहेली नहि छौ, शीला, ओकरे संगे बतिया लगलियै, ओकरे घरे गेलियै, ओ चाय ताय पीबऽ लगलै, सब कुछ ओहीमे टाइम पास भऽ गेलै, बुझली? बाजार नहि गेलियौ। जे दिन जेबौ ताहि दिन ने तोरा लए सब कुछ अनबौ, से कह। हम कहने छलियै मुरही जिलेबी हमरा लए लऽ कऽ अतै, एहि तऽ कुछो नहि लेने छही तू। तऽ किछो सुन नहि ना, छौ। दोसर दिन जेबै ने तऽ नेने अयबौ तऽ, बुझलियै? ले, ठीके छै। हँ, अखन जाइ छियौ, काम जे छौ घरके केलियै, बर्तन बासन सब धोला सब कुछ? हँ, सब कऽ लेने छियै। तऽ कऽ लेने छै तऽ ठीक छै, तू ई पूरा बहारि ले आ हम की कहै छै घरमे जे बर्तन तर्तन छै से सरिया लै छी, फेर खेनाइयो बनबैके अछि ने। ठीक आ? छै, जो। ठीक छै। हमरा ने शक लगे दालमे किछु काला छै, किछु बुझेबे नहि करै छै। माय हमर सब दिन सज धज के निकलै छै, कहियो कहै छै कोटा छोड़ाबऽ जाइ छियै, कहियो कहै छै मटिया तेल लाबऽ जाइ छियै, कहियो कहै छै हाटसँ तरकारी लाबऽ जाइ छियै, आ उम्हरसँ अबै छै तऽ किछु नहि नहि रहै छै। हमरा तऽ किछु नहि समझमे अबैया। जाइ छी कल पर, बर्तन नहि छै, बर्तन तर्तन राखल सब हम धो धा दै छी। माय गे, सुन ना। की भेलौ? कतौ जाइ छियै कनी काज तऽ भए गेल। सुन ना, हम जाइ छी दोस्तिनी से भेट। दोस्तिनी से भेंट करऽ जाइ छी? तऽ सुन ना, कते कालामे एबही तू? देखी, अब एते दिन बाद जाइ छी भेट तऽ 2-3 घंटा तऽ लागिए जेतै। 2-3 घंटा? हँ। ठीक छै, अभी हम भेंट घाट कऽ फोन बजै छौ तोहर, ककर फोन छी? जे ककर फोन छै? फोनो एलै तऽ तू पूछै छी ककर फोन छै? हेतै आब ले सबके ठीक छौ, हम पूछब। जाइ छियौ की। आ, ठीक छै, जो। ठीक बुझलियै, उठाबै छी फोन, बतिया लै छी, भने छौड़ी नहि छै। हेलो। हँ, हेलो। यौ, कतऽ छियै? कतऽ छियै? घर पर छियै। कतऽ छियै? घरे पर छियै। सुनू ना। आइ संडे है ना, तऽ आइ छुट्टी है ना। हँ, घरे पर हेबै अहाँ। हम्म, हम्म। सुनू ना। की? यौ, बढ़िआँ मौका छै, बुझलियै? की? हमर आइ बेटियो नहि छै घरे। अच्छा, तऽ एहि बेर घरे पर बोलाबे के प्लान में छियै की? हँ, घरे पर रहितियै तऽ बढ़िआँ रहतै। अरे, उहे दुआरे तऽ अहाँके हम फोन केलहुँ हन कि आइ भरि दिन भरि राति अहींके घरमे रहिती। भरि दिन भरि राति तऽ नहि, 2-3 घंटा लए हमर बेटी नहि छै, बुझलियै? 2 घंटा लए आबि जाउ, एहिसँ पहिले अहाँ निकलि जायब, नहि तऽ देखै छियै ओ तेहन सी I D inspector छै आ ताहिमे सियान छै। अच्छा, ठीक है, ठीक है, तऽ हम आबै छी। घर पर कोई नहीं ना है? नहि, कोइ नहि छै घर पर। हमरा तऽ एकटा बेटिए छै, के छै? काग पंछियो नहि छै। ठीक है, राखू, हम अबै छी। आ ठीक छै, लेकिन जल्दी आउ। ठीक। ठीक छै, राखि। गेलहुँ। आबि गेला। बहुत लेकिन जल्दी में लेकिन आबि गेलियै ने। अरे भागलिए, जखने अहाँ फोन रखलिए तखने जल्दी कपड़ा पहनलिए चलि एलिए। एहि दुआरे कि माय बाबू पुछबो करते कतऽ, पुछलकै कतऽ जाइ छियै, कहलियै ड्यूटी पर जाइ छियै। भने कहलियै, बहाना मारि के एलियै है ने। ठीक केलियै। लेकिन बाबा बोलले तऽ कहने होत जे आइ संडे छै, नहि छुट्टी। कहलियै कि सर फोन केलखिन हन, कहलकै एक आदमीके घरमे चोरी भऽ गेलै हन, तऽ कहलियै ठीक है, कहलकै ठीक है जाओ। देखै छियै हम फोने लऽ कऽ बैठल छियै, तखन से अहाँके इंतजार कऽ रहल छी। खाली इंतजारे करबै। बुझलियै? सुनू ने, की चलू कहू? ने घरेमे तऽ। घरमे नहि जायब। कैले? बुझलियै, कहूँ केओ हमरा अङ्गना चलि औता, से बुझै छियै अहाँ। अरे के चलि एतै घरमे? चलि नहि औतै, अबै वलाके कमी छै? घरमे नहि जेब तऽ बाथरूममे कोइ है की? नहि, नहि कोइ छै बात। तऽ चलू ने बाथरूममे। ठीक छै। की? हाँ, जते तऽ अबै मस्ती छी। करैके, एन्जॉय करैके सब अंदरेमे करै। ठीक छै, चलू। ज्यादे समय नहीं लगा तो फिर कहीं आके बेटी चले आता। हँ, बड्ड बदमाश छै, की कहै छी। चूड़ा के भुजा खुआ देलकै कि पेटो हड़बड़ाइए। के बाथरूम में के घुसल छी? के छी? के छी? बाहर निकलू ना। ये कोकिया छी एहिमे, ये क्या छी? निकलू ना। ये की भेलो गै? मैं तू। हाँ। जल्दी निकल ना, हमरा जाए के या। गै, कतऽ जेबै? रुक ना। के की भेलो तोरा? बाथरूम जबै। गे, हरदम तऽ तोरा बाथरूमे लागल रहै छौ। ओहिठिन जैते से नहि, अभी नहि जो। चूड़ा के भुजा खुआ देलकै, जो ना। सुन ना, तू अंगना जो ना, जे कहै छियौ से। अंगना से आगे जो। अंगना से अबे हाँ, अंगने में केना भऽ जेतै केना भुजा। करै हट ना। गे, केना केना करै छौ? बाप रे बाप, हे भगवान, पुलिस! आब की करबै? छोरी बुझ गेलै गे माय, गे माय। ऐ, निमा ओ लोक सब, ओ लोक सब, आइ तोहर सब किछु उघार भऽ गेल गे माय। ओ लोक सब, ओ सुनै जा। ये कथी लए देह लागल? मौसी गे, जुलुम भऽ गेलौ गे। पुलिस? गे माय, ऐ पुलिसवा के लके बाथरूम में की करै छलैया? ई की बाजै छी गे? दुनू बेंगे सांप जकाँ कोकियाइ छलैया गे। गे दीदी, की कहि रहल छौ लड़िया गे? कलर छोड़ू ना। कॉलर छोड़ू रे, ऐ ऐ खादी में तऽ तेल दाग लगेले छै तऽ। हरदम रहै है अथी के। गे दीदी, ललिया ने आने रहै छै, लेकिन गे मे, गे मे, जीजा के मरला तऽ भऽ गेलै 2 साल आ लेकिन ई तू कथी मंगलसूत्र किया पहिनने छी गे दीदी? आ ई देखी, सिंदूर भरि मांग। मौसी के, ई सब दिन के छी, सब दिन के। देखी तऽ, बाथरूम में सब दिन लापता भऽ जाइ छलैया माय। गे सब तोहर दिन। मौसा हमरा कते कहै छै तब हम सजे सवरै छै। गे दीदी, ई तू के की किरदानी करै आ छी? ई बाथरूम में दुनू यौ छलैया। सर, हमरा बहिन लग अहाँ की आइलियै? एहि बाथरूम में अहाँ की करै छलियै यौ? की आइलियै अहाँ? माय गे, आँय? तोहर जाय जन्मल छियौ न, तो हमरा माथ पर हाथ रख के कह कि एकरे नाम से सिंदूर लगबै छै ने तो। एकरा नाम से? चुप। गे, ई की कह रहल छी तो तू गे? चुप ना खोकिरिया। ये तू केना करै छै? ना तो खोकिरिया। कत लोग एना केलक? किरिया को तू अकरे नाम से सिंदूर लगबै छै ने, हाँ या ना बोल, बाज ना तो। गे गे दीदी, गे जुआन बेटी भेलौ आ ई लोग सुनतौ त की कहतौ गे? गे मे कते ने चिड़ैल के जो अपना अंगना में रहूं दौड़ल। नहीं कुछो, उछल के ठाढ़ रहूं, देखबो नहि केलियन। पैसा तैसा तोड़ लग गेल हेथिन। मौसी। गे, करै छै। बाथरूम लोग बंद क के रहै छै कि अइते दोसो से टोला मोहल्ला में कतौ नहीं जेतै, तोरे बाथरूम में मौसी, एतौ उ पुलिस। हम किछु नहीं जान छी। माय के कहीं शपथ खतै कि अकरे नाम से सिंदूर लगबै छी कि ककरो और नाम से? बस। अच्छा। आइ तक जीजाजी तऽ मरे गेलखुन। अगर तू सच्चा जे छै से बेटी से प्यार करै छी तऽ जल्दी से शपथ खा के कही। हाँ सर, आ रहे हैं, थोड़ा 5 मिनट फंस गए हैं। तो खो ना किरिया। बस बस, आ रहे हैं। सर, मोबाइल रखे रखू अहाँ, मोबाइल अहाँ नहीं देब अहाँके। तो किरिया खो ना। की खायो किरिया गे? तू अकरे नाम से सिंदूर लगबै छै ने? तू जे अहाँ जानै छै, चाहै छै कि ने, सएह तू बुझलाई। हँ, करै छियौ ओकरा नाम से सिन्दूर, बुझलिही? हे भगवान, बाप रे बाप। सुन गे ना। दीदी, गे दीदी। मौसी। गे कते कुल में दाग लगा देलही गे। सुन ना, सब दिन ही बेटा जाइ छलियै सर सवर के आ एहन एहन दिन चलि एलै कि बाथरूम में पुलिस पास संगे चले अकरे नाम के सिंदूर लगबै छी हमर माय सजे जे छै दीदी अकरे ला त तू हरदम सुन हमरा ना तो। भेटाइ छली त कहती रह ने जे पुलिस से हम एते प्रेम आ प्यार सुन। करै छियै हम सब दिन पूछे छली नहीं बतबै छलियै हम चाहै छी जो हमर माय हमर क्रिया खा लेलकै कि हाँ ललिया तोहर क्रिया अकरे नाम के सिंदूर लगबै छी मौसी सिंदूर घर में से अभी हम चाहे छी कि हमरा माय के जाहिमे खुशी भेटे से हम करिए अकरा से बियाह करा गे दे दीदी गे जुआन बेटी भेलो अखन बेटी के शादी विवाह हर चीज ले सोचते तो जो ना लेकिन मौसी। ई की कुल में चाहे दाल पकड़ तो हम लऽ के अबै छी की करै ई की मोबाइल करै ले तू छी ध्यान रख दे ठीक छै हम आबै छी की करै छी मैं जाहिमे इंसान के खुशी भेटे ने सएह करऽ के चाही रोज रोज के हमरा से मुआ टूटी दुनिया से गे ताना। दीदी चल हमर जीजाजी तऽ चलि गेलखिन ओहि क्रोध आक्रोश से साल भरि हमरा बैस सबके ना खाना तो। पीना नहि नीक लागल बैस ना तो नहीं हम बैसबे जे केना नहि बैसबही तऽ ई चोरी चोरी जे लुप्पा छुपा जल्दी करबही से तो हमरा माय बेटी जवान छौ की कहतौ जल्दी ले सिंदूर हम किछु हम किछु नहि सुनै चाहै छी बैस तू। अगे आइ सब बेइज्जती कते भेलै जे चुपा चुपा जे मिलै छी एहि घिनाम से कते हेतै कथी हम सुनबो तोहर गे बस, जे लोक करै बस छै ना ओकर लग हम गोर लागै छियौ नहि हम करबो गलत गे नहि होइ छै कथी गोर लगबै ये बेटी पहिले बैठ बैठ अरे सुनू ना अब हम एकरा से नहीं मिलबै जुलबै कल छोड़ू ना कोई नहीं होइ छै। अहाँके मैं तऽ शादीशुदा है कल बस ना कुमारे तो। बार छी कल हमर दोसर जगह बियाह ई होतै। पहिले अहाँ कहू जब प्रेम जे हमरा बहिन से अहाँ करै छलियै तऽ से सोचलियै जखन हम प्यार कर रहल छियै आगे हमरा की हैत नहि हैत अखन कुमार आ बस मौसी सुना सुनाबै के किछु नहि छै अखन चल अरे चल सुनू ना, बस तो। हमरा से गलती भऽ गेल हम बस, बैस ने के दीदी बैस ने के हाथ जोड़ै छी लेकिन हम बियाह नहि करब बैस ने के घिनौनिया, नहि तऽ बैस ने। माय बाप हमरा काटि देत घिना काटि देत। एकरा हम माय बाप काटि दै छै बस आइ हमरा बहिन दी के बैस। बियाह हो होय पर आफत पड़ि जायत बाप रे बाप बैस। जल्दी सिंदूर डाल बैस। ये पकड़ू सिंदूर माय बाप करै बैस छै बैस तोरा इएह मन छलौ अब सब दिन के लेल फ्री भऽ गे गेल केहन भऽ गेलै गे आ बेटी के तू बियाह करते रह बेटी के सामने में तू बियाह कर रहल छी गे दीदी गे दाई गे गे केहन दिन देखऽ पड़ै छौ गे मौसी गे हमरा केहन दिन देखा पड़लै गे केहन भऽ गेली गे मौसी मौसी आइ से तो हमर माय जाउ ना लोग कहै छी मरे माय जिए मौसी अकरा कहीं चलि जेतै एकरा कहै छै मोरे में आ जिया मौसी आ आधी रात खिलावे बासी भाती सुन न तोहर बहिन दी ने तू हमर बेटी जो एकरा की पकड़ै छै जो हट हट अब जतऽ मन होतो ततऽ जो एहि पुलिस के साथे जो कहै छली अहाँके जे जादे नहीं मिलेले बाप के घर एक ने एक दिन फूटे जाए लोग के पता है दीदी तोरा ई घर ई बेटी सबटा से नाता टूट गेलो जो अब जहाँ मन होतो तहाँ लऽ कऽ जो केना नहीं हम नहीं जायब जो मौसी दाय घर चल बाबू तोरा शादी विवाह हर चीज सब मौसा हम छियो ने तोरा सब करा देबो चल।